जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। ई देश कृषि प्रधान देश छै, चाहे प्रधानमंत्री होइत वा कोनो राज्यक मुख्यमंत्री या फेर कोनो राजनेता, सभक मुँहसँ अपने सब ई बात अवश्य सुनैत हैब जे भारत जे छै से कृषि प्रधान देश छै और भारतक जे आत्मा छै या एहि देशक जे आत्मा छै ओ गाँवमे बसैत छै। कुल जीडीपी के जे छै, अर्थात जे जे सकल घरेलू उत्पाद जे छै, अर्थात जीडीपी जकरा कहल जाइ छै, कृषि पर टिकल छै। ओहिके बावजूद जे छै से किसानके जे स्थिति छनि ओ केहन छनि ई सब जनैत छथि। लगातार प्रधानमंत्री के द्वारा ई बात कहल जाइत रहल अछि जे किसानक जे आय छै ओ दुगुना कयल जेतै और जते काल तक जे छै से किसानक आय दुगुना नहि हेतै तते काल तक हमसब चैनके साँस नहि लेब। मुदा एखन जे छै से तीन फसला अगर हम बात करी, चाहे ओ गहुमक बात करी या रब्बीके बात करी या तिलहनके बात करी, ओकर एखन सीजन छै, ओकर एखन समय चलि रहल छै। और एक मास पहिले जखन गहूम बाउग भऽ रहल छलै तखन डी ए पी के भारी किल्लत मचल छलैए। लगातार बहुत रास कृषक वर्गके फोन हमरा लग आयल जे अपने जे छै से बहुत नीक काज कऽ रहल छी, मुदा एकटा वीडियो जे छै से कमसँ कम जे डी ए पी या यूरियाके कालाबाजारी भऽ रहल छै या किसान जे छै से जे चीजके लेल भटकि रहल छथि ताहिपर सेहो अपने एकटा वीडियो बनाबी। तऽ एक मास पूर्वके अगर बात करी तऽ किसान सब लग जे कृषक लोक सब छथि तिनका सब लग एकटा बड़ पैघ समस्या छलनि, ओ समस्या रहै डी ए पी के। डी ए पी 50 किलोके बोरा अबैत छै जकर सरकारी रेट 1200 टका छै, मुदा ओ डी ए पी जे छै से काला बाजारी एहि तरहे भऽ रहल छलै जे 2200 2300 रुपैआमे जे छै से ओ डी ए पी अहाँके जे जे काला बाजारीके तहत जे छै से प्राइवेट जे दोकानदार सब छथि या जे व्यवसायी सब छथि ओ सब अहाँके दऽ रहल छलखिन, चाहे ओ पैक्स होइ या इफको जे होइ। इफको जतऽसँ खाद भेटै छलै ताहिठामसँ खाद भेट नहि रहल छै। पैक्सोके जे स्थिति छै ओ कोनो ठीक नहि छै, खास कऽ जँ बिहार मिथिला क्षेत्रके अगर हम बात करी। इक्का दुक्का जे पैक्सके अध्यक्ष छथि ओ बीज या खाद जे छै से बेट, हालाँकि बीज तऽ नहिए, आब खाद जे छै से इक्का दुक्का जे पैक्स अध्यक्ष छथि ओ सब वितरण केलनि हेँ। अखन यूरियाके जे छै से भारी किल्लत चलि रहल छै और यूरियाके जे 45 किलोके बोरा छै तकर दाम 266 रुपैआ सरकारी छै, मुदा ओकरा बादोके जे स्थिति छै से ओहने छै जे किसान एक मास पहिले डी ए पी के लेल माथा पटकि रहल छलथि हेँ या दर दर भटकि रहल छलथि हेँ, आइके डेटमे ओ किसान यूरियाके लेल भटकि रहल छथि। और चाहे कोनो निजी दोकान होइ या कोनो गोदाम होइ, ओहिठाम लम्बा लम्बा लाइन लगैत छै और हुनका सबके जे छै से 266 रुपैआके बदला मनमानी दाम देबऽ पड़ैत छनि। खादके लऽ कऽ जे छै से एखनो तक नहि तऽ केन्द्र सरकारके आओर नहि कोनो राज्य सरकारके कोनो एकटा ठोस नीति नहि हेबाक कारण जे छै से एक मास पहिले किसानके डी ए पी के लेल भटकऽ पड़ैत छलनि हेँ आओर एखन एक मास बाद जे छै से यूरियाके लेल भटकऽ पड़ि रहल छनि। गहूम बाउग भऽ गेलै, गहूम जे छै से पहिल पटवन आब गहूममे शुरू भऽ चुकल छै और अपने सब जनैत छी जे डी ए पी के जे यूज होइ छै, D A P potash zinc जे छै एकर जे यूज होइ छै, एकर जे प्रयोग कयल जाइ छै ओ गहूमके सङ्गे मिलाकऽ गहूम जे बाउग कयल जाइ छै ताहिमे ई तीनटा खाद पड़ैत छै। जखन गहूमके पौधा निकलैत छै और पहिल पटौनीके बात होइ छै तखन ओहिमे यूरिया देल जाइत छै और एखन यूरियाके समय छै। बरसात सेहो मिथिलामे हल्का हल्का कतहु बुन्ना बुन्नी भेलैए, ओहिमे जे छै से यूरियाके या फेर जतऽ बरसात नहि भेलैए ओहिठाम जे छै से किसानसभ पटवन कऽ कऽ आब पहिल बेर यूरिया ओहिमे छिटथिन ताकि ओहिके जे छै से ओकर जे समांग छै, जे पौधाके समांग छै ओ फड़तै फुलेतै, ओ ओहिमे वृद्धि हेतै। मुदा स्थिति ई छै जे लगातार जे छै से काला बाजारी शुरू छै। हालांकि अगर पैक्स अध्यक्षो सबके बात करी तऽ एकटा ट्रकके जे किराया छै ओ लगभग 25,000 भऽ जाइत छै, जे सरकार ओ शुल्क नहि दैत छै या सरकारी जे रेट छै ताहिमे ओ शुल्क जोड़ल नहि छै। अगर मानि लिअ केओ गोटा अगर रैकसँ जे छै से अगर रैक पॉइंट पर डी ए पी या यूरिया सरकार द्वारा भेटैत छै तऽ कमसँ कम जे 22 या 25 हजारके जे लागत छै से जरूर बचि जाइ छै। जँ कोनो पैक्स अध्यक्ष ट्रक मंगाबैत छथि तऽ लगभग 22 सँ 25 हजार जे किराया छै सेहो प्रति किलो जे खाद छै तहसँ ओ किराया वसूलै छथिन। हालाँकि अगर ओ किरायो वसूलल जाइत छै तऽ 266 जे बोरा छै ओ 300 सँ बेसी नहि जाइत छै। लेकिन ओकरा बादोके जे स्थिति छै ओ आइके डेटमे बहुत खराब छै आओर किसान सबके जे छै से लगातार एक जगहसँ दोसर जगह दर दर भटकऽ पड़ि रहल छनि आओर 266के बोरा कोनो जे छै से 500मे, कतहु 600मे, कतहु 700मे एहि तरहेँ भेट रहल छै। जँ नेता सभक अपने सब भाषण सुनी तऽ ओहिमे ओ सब इएह कहैत सुनेता जे देशक जे आत्मा छै ओ कृषिमे बसैत छै आओर किसान जे छै से एहि देशके अन्नदाता छथिन। मुदा ओहि अन्नदाताके देखनिहार के? तऽ ओहि अन्नदाताके देखनिहार केओ नहि। ओ अन्नदाता जे छै से कखनो डी ए पी के लेल दर दर भटकै छथि तऽ कखनो यूरियाके लेल भटकैत छथि। सरकारके कोनो ठोस नीति नहि छै आओर जाहि नीतिके कारण सीजन दर सीजन, साल दर साल अहिना कालाबाजारी, अहिना उगाही आओर अहिना जे छै से माथा फोड़ब होइत रहै छै। इफको लगसँ जे छै से अलगे एकटा बात निकलि कऽ अबैत छै तऽ पैक्स अध्यक्ष सबके अलगे तरहक राग छनि। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से अपना ओहिठाम खास कऽ मिथिला क्षेत्रमे मवेशी कम भेल जा रहल छै, माल जाल कम भेल जा रहल छै आओर जे आत्मनिर्भर बनबाक जे एकटा हमरा सब रास्ता पकड़लहुँ हेँ ताहिमे कतहु ने कतहु धुआँ जे छै ताहिसँ तऽ हमसब बचि रहल छी। घरे घरे आब जे छै से गैसपर खेनाइ बनि रहल छै, तकर कारण ई छै जे छाउर आब मिथिलामे नहिके बराबर भेट रहल छै। कारण छाउर जे छै से एकटा बहुत पैघ उर्वर या उर्वरकके हमरा सभक खेतमे काज करैत छल। मवेशी मालजाल नहि रहलाके कारण जे छै से गोबर करसी नहि भऽ रहल छै। ई अपने सब 3 दशक या 2.5 दशक पहिले तक देखने हेबै जे बोराके बोरा या तऽ टायरसँ या ट्रेलरसँ जे छै से खेतमे छाउर जाइ छलै, खेतमे गोबर जाइ छलै, ओ जे छै से खेतके आओर उपजाउ बनबैत छलै। एक दिस चाहे ओ जिंक होय, पोटाश होय, डी ए पी होय या यूरिया होय, ओ खेतक जे ओकर शक्ति छै तकरा क्षीण तऽ कए रहल छै, मुदा किसानोके लेल ई मजबूरी छै। हालाँकि छाउर आओर गोबरके बाद जे छै से एखन आब बर्मी कम्पोस्टके बात जरूर भऽ रहल छै, जकरा जैविक खादके रूपमे हमरा सब जनैत छी, मुदा ओकरो जे छै से उपलब्धता ततेक मात्रामे नहि छै जे किसान यूरिया आओर डी ए पी सँ अपना आपके आत्मनिर्भर बुझता। सरकारक ठोस नीति नहि रहलाके कारण आओर घोर कालाबाजारीके कारण जे छै से एक तऽ मिथिला क्षेत्रके अगर किसानके बात करी तऽ ओ किसान जे छै से पूर्ण रूपसँ प्रकृति आधारित जे चीज छै ताहिसँ ओसभ सम्बन्ध रखैत छथि। जँ फसल नमहर भऽ गेलै तखन जँ पाथर पड़ि गेलै तऽ पूरा फसल नष्ट भऽ जाइत छै। फसल बीमाके की स्थिति छै ओहो अपना सब देखिए रहल छियै, लेकिन ओकरा बीचो जे छै से कोनो वर्तमाने सरकारके बात नहि। यूरिया या डी ए पी या खादके अगर हम बात करी तऽ सरकार दर सरकार अहिना जे छै से कालाबाजारी उगाही होइत रहलैए, अहिना किसान सब प्रदर्शन करैत रहला है, अहिना माथ फोड़बल करैत रहला है आओर मंचसँ जे छै से यूरिया आओर डी ए पी देबाक जे नेता सभक क्रेडिट छनि ओ लगातार लेल जाइत रहलै। लेकिन स्थिति जे छै से लगातार मिथिला क्षेत्रमे गम्भीर बनल छै आओर जे नेता सब छथि तिनका लोकनिके चेतबाक आवश्यकता छनि जे जँ कहैत छथिन नेता सब जे भारत कृषि प्रधान देश छै आओर एहि देशके आत्मा गाँवमे आओर एहि देशके आत्मा जे छै तकरा जिया कऽ रखैवला जँ कृषक छथि तऽ हुनका सबके जे दोकाने दोकाने वा जगहे जगहे अगर डी ए पी यूरिया लए भटकऽ पड़ैत छनि आओर ओहि भटकलाके बादो कालाबाजारीके बाद जँ हुनका सबके निराशा या घोर जे छै से अन्हार अगर देखाइत छनि हुनका लोकनिक भविष्य तऽ ई कतहुसँ जे छै से नीक बात नहि। मिथिलाके चाहे हम शिवहरके बात करी या किशनगंजके बात करी, मधुबनीके बात करी या फेर वैशालीके बात करी, हाहाकार मचल छै। एक मास पहिले तक जे किसान सब डी ए पी के लेल दर दर भटकि रहल छलाह है, वएह किसान सब जे छै से आइ यूरिया के लेल एम्हर उम्हर भटकि रहल छथि। 266 रुपैआ के 45 किलो वाला बोरा आइ 600, 700 या 1000 रुपैआ तक बिका रहल छै। तहिना जे 1200 टका वाला जे 50 किलो वाला डी ए पी के बोरा छै ओ 2-2 हजार, 22-22 सए, 23-23 सए में कालाबाजारी भेलैए। जरूरत छै चाहे ओ केंद्र सरकार होय वा राज्य सरकार होय, चाहे ओ सांसद होइत, मंत्री होइत, विधायक होइत, चाहे ओ केंद्र के मंत्री होइत या राज्य के मंत्री होइत, एहि मुद्दा सबके गंभीरतासँ लेनाइ आवश्यक छै। कारण एहि दुआरे जँ किसान मजबूतीसँ खेतमे मेहनत नहि करता, देशक जे आय छै ओ कखनो जे छै से 5 ट्रिलियन या 6 ट्रिलियनके जे सपना देखल जा रहल छै से नहि हेतै। विनिवेश जरूरी छै, विनिर्माण जरूरी छै, मुदा एहि देशक जे आत्मा छै ओ कृषक आ कृषिमे बसैत छै। तैँ जरूरत छै जे सरकारके एकटा ठोस नीति बना कऽ जे किसान सब दर दर एम्हर ओम्हर भटकि रहल छथि हुनका सबके ससम्मान जगह पर जे छै से सरकारी रेटमे ई खाद दियायल जाय। उम्मीद करैत छी जे ई एपिसोड अपने लोकनिके नीक लागल हैत, कारण लीकसँ हटि कऽ जे छै से हमरा सब चीज लऽ कऽ अयबाक कोशिश केलहुँ हेँ। जँ ग्राउंडपर हमरा सब जायब तऽ ओहो ठाम जे छै जे किसान सबके जे दिक्कत भऽ रहल छनि, जे कालाबाजारी भऽ रहल छै, तकरा पर सेहो हमरा सब वीडियो बनेबाक कोशिश करब। कारण एहि दुआरे जँ अन्नदाता खुश नहि, जँ अन्नदाता प्रसन्न नहि, तऽ हमहूँ सब जे छै से प्रसन्न नहि रहि सकैत छी आओर ई देश जे छै से खुशहाल कखनो नहि रहि सकैत अछि। आजुक अंकमे एतबे। अगिला अंकमे फेर कोनो एहने ज्वलंत मुद्दाके संगे अपने लोकनिक सोझाँ उपस्थित हैब। ताधरिके लेल अपने लोकनिसँ विदा लेब। अंतमे इएह कहैत जे चैनल जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ एकरा सब्सक्राइब कऽ दियै आ जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ एकरा लाइक शेयर केनाइ नहि बिसरी। जय मिथिला, जय हिंद।